करीब 7 वर्ष के मधेश सरकार के यात्रा में पहिल बेर गैर मधेसी मूल के सांसद मंत्री बन सफल भेल अछि। मंगलदिन भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्री के रूप में शपथ ग्रहण केने गोविंद बहादुर न्यौपाने मधेश सरकार में पहिल गैर मधेसी मंत्री बन सफल भेला अछि। ओ नेकपा एसके मधेश प्रदेश संसदीय दलक नेता सेहो छथि आ प्रदेश सभा के ज्येष्ठ सदस्य सेहो। दोसर प्रदेश सभा में ज्येष्ठ सदस्य के रूप में किछु दिन सभा अध्यक्ष के जिम्मेवारी समेत निर्वाह केने न्यौपाने के नेकपा एस मंत्री बनौलक अछि। लगातार दोसर बेर प्रदेश सभा सदस्य बनल सप्तरी के सुरंगा नगरपालिका निवासी 62 वर्षीय न्यौपाने सप्तरी के क्षेत्र नंबर 4 के क सँ लगातार दोसर बेर प्रदेश सांसद में चुनाव जीत सफल भेलनि। उमेर संगे शारीरिक रूप में अस्वस्थ न्यौपाने के नेकपा एस मंत्री बनाकर सम्मान केने नेता सब बतबैत अछि। मंगलदिन कांग्रेस के 2 गोटे मंत्री सब जेका कुर्ता सरवाल आ बंडी लगाकर न्यौपाने शपथ ग्रहण मात्र नहि केलनि। न्यौपाने मंगलदिन मंत्री पद के शपथ ग्रहण केने संगे जनकपुर धाम के मुजलिया स्थित शहीद गेट पहुंच कऽ ओतय स्थित शहीद सबके प्रतिमा में माल्यार्पण करैत श्रद्धांजलि आ सम्मान अर्पण कऽ कऽ सद्भाव के स्पष्ट उदाहरण प्रस्तुत केलनि। मधेश केंद्रित दल के नेता आ सांसद सब जकाँ मंत्री बनला के बाद ओ मधेश आंदोलन के शहीद प्रति देखौने ई सदाशयता वास्तव में प्रशंसनीय रहल नेता सब धारणा रखै छथि। एकटा वामपंथी नेता भइयो कऽ मंत्री पद के शपथ लेने संगे शहीद गेट पहुंच कऽ मधेश आंदोलन के मधेसी शहीद प्रति केने श्रद्धांजलि आ देखौने सम्मान, सद्भाव आ मधेश में सकारात्मक संदेश प्रवाह करत नेता सब जानकारी दैत अछि।